नाम नाम अब तऽ नानी गाँव हम जाइ छियै। नाम नाम ओनाहितो स्कूल के छुट्टी है कान 25 दिन रहबो नानिये गाँव में मैं की। हाँ, ठीक है, नानिए गाँव रहिए। अहाँ बड मन लगते है बोलता, नानी गाँव में रहबै तऽ बड मन लगते है, घूमबै फिरबै चौथे। हाँ, चल हाल के चाहते खेलबै, मामी के बेटा सबके चाहते न गए। हाँ, सबटा के साथे खेलिए। हाँ, बड नीक लगते हमरा तो। आ सुन ना। हाँ। कहलियौ की, नानी गाँव जाइ छै ना? हाँ। तऽ बदमाशी नहि करी है की। नहीं गे, बदमाशी किया करबै? नाने जले लबै एनी टाइम हम। हाँ, खा पी लेबै आराम से, नाना के बतना पर जाके बैठबै। नाने के बथाना पर जाके बैठिया। हाँ। आ कहलियौ कि चिंता लागल रहे है ना माय के, बेटा बिना बुझबे करै छी। ए, 25 दिन के तो बात है, 25 दिन के छुट्टी हमर पुलतो, हम चलि अयबो अपना गाँव। गई में आ गए, हमर बेटा कते नीक है गे। हाँ। हमर बेटा बड़ समझदार हो गेलै। अरे बुआ, एते बुद्धि कतऽ से सिखली है? जे कतऽ से सिखबै? हाँ। तोरा पता छौ एगो बात? कथी? हाँ। बोल ना। स्कूल में जे पढ़बै तऽ उएह वाला सिखबै ना। आम ले जा जाओ, आम ले जा जाओ, एकदम नीक आम। लेबी। मालदह आम। की रे बुआ? आम लेबी? ये दीदी बहिन, आम लेबै? कहलियै मिठाई लेतियै रह। ये मत की नहीं तन अखन आम के चीज ही नहीं कन, आम में लेके चली ना नानी ये। गाँव। उन्हें तो नानी के दांत नहीं है, नाना के दांत नहीं है। एक तो नंबर दूध आम है, दूध ला पके लिया खाए में ना। नीक लागते। ला लिया हाँ, आम। ठीके कहली बौआ रे, तोरा दिमाग एते कहाँ से दिमाग आबि गेलौ? बुझी मत की तऽ माले ये किया छी। बहिन, आम लेबै? केना दै छियै? लेबै कते? मालदह आम है, एकदम नीक। आ देखबै तब ने, केना ही लेलू आम। अच्छा अच्छा, देखू देखू। बोले, ई देखी तऽ। ए, बड नीक नीक है। आम है ये, मालदह आम, यानी ओनी के आम है, बड नीक आम है। हमर बेटा देखबै देखत कथी? तभिए हम लेब। अच्छा। बौआ कोई रे। बात नहीं, तऽ मना कहाँ करै देखी छियै? केहन आम है। ये बहिन, नैहर जे लऽ कऽ जेबै तऽ भाय भौजाइ माय बाप सब खुश भऽ जायत, आ ससुर लऽ कऽ जेबै तऽ से अहाँके बड्ड मानत कि हमर घरवाली कते सुन्दर आम लऽ कऽ एलै है कि नहि। हाँ। ताहि दुआरे नहि सोचू समझू, आम लऽ लिअ, जते मन करे ओते लऽ लिअ, बुझला? ठीके कहलियै ये बहिन। आ ओते महंगा कहाँ दै छियै हम? कथी कहै, 100 के 2 किलो दै छियै। 100 के 2 हाँ। किलो? मालदह आम है ने यार, कोनो एनी ओनी के आम है। हाँ। लिअ रे बौआ, पसंद भेल? ओ गे मैं। बुआ रौ, की करबी, लेबी? ओह, हमरा तऽ एको लत्ती नीके नहि बुझायो। नहीं रे नीक बौआ रे, बुझायो। कत नीक या आम है। देखिए, छोला भैया छबा गे, सोरल है। हाँ। आ ये ओह, ई आम तो ई सोरल नहीं है। ने लेब अहाँ, अहाँके कहाँ कहै छी सड़ल? देख देख, कहाँ चुन चुन बौआ कऽ रौ, ले, नहीं ले। कहाँ कहै छी सड़ल लै ला? नहीं ले। सुन ना बुआ रौ, की करबी, चल अपना चल, से मिठाइए मिठाइए लऽ लेबै, हाँ। मिठाइए ले ले। ये चल। ये लऽ ने लिअ आम। नहीं ले, हमर बेटा कहे नहीं लेबे, बच्चो के भी शौक आइये, है ना कोई चीज अते के। नीक से दुनू को देखै छल, दुनू my बेटा, अखन कहै छै नहीं लेबे। हमर बेटा लऽ लिअ। देखत से नहीं लैके करबै। मन है तऽ आब अहाँ कहबै छोड़ि लैबे दियौ, हमर करब। बेटा कहे नहीं लेबे ला, चल बुआ रे, चल। चल। दैया के दैया आय। के एगो बात तोरा पता छौ? कथी? तू ओने बतियाइ में लग गेली, हम देखी ना हम कते चुला लेली। देख तऽ। ओ चल चल चल। ओतेक आम छलै, आम हमर किया कम लगे है? हाँ, ओ दुनू my बेटा आम लेला बैठले, अचानक किया छोड़ के चल गेलै कि नहीं लेबे, नहीं नीक आम है, सड़ल आम है। जरूर कुछ बात है, जरूर हमर आम घुसा के झोरा में तब भागल, नहीं तो अत्ते आम छलै छिट्टा भर के आई दुनू my भाई। अरे रे अरे, रुक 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 रुक। है। रुक। की भेल? ए, बिना मतलब के आम जबरदस्ती हमरा नहीं ये नहीं करू। बहिन, की? सब दिन पैकारी करै छियै, आइ काल्हि नहि, सब दिन हम बेचली अरे बिकली। नहीं लेब तऽ अहाँ कोई अहाँ के कहलबै ये हमरा। हम लैला कहाँ कहै छी तऽ जबरदस्ती की अहाँके नहि कहब भेल लैला। से कहियौ ना। जाइत जाइत कनि हमरा झोरा देखा दिअ। है। आब तऽ अतऽ या पहिले। है, फिर देखू, ओना नहि चाल करू। हमर बेटा कोना नहीं ये करू। बहिन, बुआ रे, अहाँ बेटा के तू पर्स खैने पकड़ नहि जाइ छी, तू चलू। पर्स पकड़ ना, पर्स पकड़ ना। मत के नहि तऽ देखै दै चमल काला धोल है, एहन आदमी, केहन आदमी का पर्स तोरा कहै छै बगैर हमरा से ये पूछले। बहिन, अहाँके हम कुछो नहि कहै छी ना अहाँ बेटा के कुछो कहै छी, खाली झोरा लाउ। है, झोला कथी? झोला में हम एक अपन छिट्टा सामान लऽ हमर आम भरल छल आ आम अपने आप गायब भऽ ये गेलै। बहिन, आसमान खा गेलै कि धरती गिल गेलै? काले छोड़ दियो ना हमर बेटा के। ये बहिन, कहाँ का तू कहै छी? चुपचाप रहो, हमरा झोरा चेक कर दू। है है मोगी, ये बेचिला वाला बल नहीं बाजल कर, झोला में कथी छै गे? हाँ। नहीं चेक कर दे। ये बौआ, प्यार से कहै छी, झोरा चेक कर दे। अगर नहीं कर दे, उठा उठा बेल के लो बाय। तोर बाप ने बचेतौ। तो छम्पत चला लेलियो की? आय नहि चोरेलही नहि चोरेलही केहन मौगी है गे मौगी तखन से बहिन बहिन कहै छै तोरा कथी होइ हौ बुझाइ हौ बड अथी हमहूँ तोरा बहिन बहिन कह के इज्जत दे रहल छियौ तू हमर बेटा के कारण छोड़बी अखन ते हम तोहर दुनू के इज्जत उतारै छियौ रुक ना तू रुक अखन ते इज्जत उतारै छियौ कि नहि अरे, कहै तऽ छोड़ दही ये, नहीं तऽ सबके गाँव घर के बोला के हम बेइज्जती करवा देबो ना छोड़ चुपचाप कथी बेटी कला देबी चुपचाप छोड़ छोड़ लेकिन छोड़ ले छोड़ गधो छी मोगे छोड़ आ गे बैली अकला नहि जइए कहूँ मौगी तऽ झोला छीन लेलकै तोरा कहलियौ रह ना चोरी चपाटी नहीं करो तऽ गे साउतीन तोहर साँय के आम हाव आइ के भाई कटनी भाई डाही बाह। तोहर भतार के आम हाव तऽ बेइज्जती भऽ जाबै। के जमल पुतक से अपना पोता बाप के काम हाव रे अतबे शक होता हमर स्या के एक बार बाप कह दही फ्री में आम दऽ देबो हे मौगी, अतबे शक होता हमर तू स्या बाज के नहीं स्या सकले कह है दही। गे थकुच देबो हम। थकुच देबो तोरा एक अतबे शक हो बड शक हो आम खाय के पैसा नहीं जे हो तऽ हमर स्या के स्या न कह दही फ्री में आम दऽ देबो फ्री में दऽ देबो आम दिन राति खिएबो आम गे मुंह नाप लेबो जादे बजबी ता देखबी तू है, दुनू मौगी, माय बेटा के इज्जत उतारि देबो आम हमर लेलक आम हमर लेलक आम हमर लेलक केना करै आँय? केना आम करै ले छै? सुआ। हमर बेटा के तू क्या मारै छी गे तोर फुट्टा बजर खसुआ कहीं कने तन गे चोरनी नहीं छो औकात खरीद के त नहीं खरीदते आम आ चोरा के खेबी क्या तो तोरा चोरा के खेबी तोरा का सोचै छियौ मौगी तऽ एक नंबर के अथी है आँय तोरा लगल बकला छै केना बचिए छै नहि जानि मैं एक लऽ कऽ भागि जाइ छै तोरा लगल मौगी नहीं बुझते गाय नहीं बुझते मौगी छोड़ ना, छोड़ ना। त कुछ त देबो गई तोरा तब कर देबो। अखन देबो त लोक सबके तब कहै छियौ मुंह कान सुन रे चाल जे छुछुन री हो कहै छियौ लोक सबके तोहर चाल बड़ तब जाके बुझतौ तोहर चाल बड़ तब जाके आइ मत की तोहर चाल बड़ चिकन हौ रे रे हमर बेटा के तू छू नहीं सकलिए कह दै छियौ गे सौतीन तू तोरा भाई के खालू भाई के डाहि दो अथी कर दो बोली बहिनी गे गे नानी का चलना ई अतेक आम जे चोरा ले लगो अतेक आम बाप के छलो रे बाप के तो आइ रे आम ल लेना तो आम होता तू ल लेना अपन कहते गाल डाल के की जरूरी चलो गार नहीं देबो नहीं जे देखती तो आम लगा चल जीते चल जीते आम लगा जीते के जीते तू बिना मतलब के तू हमर बेटा के मार रहल छी तू अपन आप ले अपन काम से मतलब रख गे सौतीन हमर काम तू हमरा सिखेबे आ मैंने बेची सब कथी बेची सब दिन बेचते रहै छियै आदमी के तऽ हम सब बोले से पहचान ले छियै गे बोले से पहचान ले छियै तू हमरा सिखेबे गे हमरा सिखेबे ई दिन राति करा रौद में जब बैठल रहै छियै ओहने बिना पूछने सुझने आइ गे कहल कहै छै झोला लाना अरे बुआ ले तो अपन छोरा झोरा लेके चल ना लेना बाप के कैसे चलावा लेना गु पछना ले दो ना केहन बेशरम मौगी है धोचिया के जलमल केहन निर्लज्जिया है तू हमरा गांव में केहन नहीं छै निर्लज्ज छै जा नहीं तो निर्लज एते गे खाए तो हम तोरा की मुँह नहीं चिकन की चिकन ठक की लाज नहीं होय हाव तोरा लाज अच्छा नहीं होय। गहना गुड़िया पहने ऐसा फैशन के ले निर्लज्जिया। चोरा का मुंह में घास बेइज्जती करवा देली ने तू बेइज्जती करवा देली ने हमर। बेटी कथी बेटी कथी आम जे चला के ल देती बल चिकन ता कथी आ बौआ तोरा बल खातिर हम कते गाली बात सुन लिया हमरा खातिर छुला के से कहने आ यहाँ आम जे नहीं पकड़ते मौगी दे देखती ते तहन तऽ तू कहती ते बौआ बल छुंदर जा बल छुंदर अखन हमरा कह जाए बेटी कला चल चुपचाप भाई जाही कहीं के नहीं तहन आम सड़ा के खाए के शौक हो गे कीन के नहीं खाए के हाव घर में छुच्छी लुत्ती लागि गेल हाव झोलिया गेलो घर में गे बेटा खाओ की के बेटी कहीं के नहीं तहन बुझियो तऽ अपने सब केहन मौगी छलै केहन छौड़ा छलै या अते मेहनत करा धूप में बैठ के हम तऽ बेचै छी कथी फ्री में फ्री में कहली चोरा के लऽ कऽ भेज भेज झोरा में धऽ कऽ आइयो अते मेहनत करै छी दोसरे कोइ लए कि आब एक हमर मेहनत मेहनत पे पानी फिर कऽ लऽ कऽ चलि जाय आम किने ला अयलै बोलू आम लेब आम लेब आ झोरामे घुसा लेलकै आ नहि लेलकै बोलू नहि नीक आम सड़ल आम हँ घुसियाल भऽ गेलै तऽ कहियौ तऽ एना एना काम होइ छै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो सामान जे कतहु बेचै छी फेरी फारी लऽ कऽ जाइ छी तऽ नीक जकाँ अपन सामानके ध्यान राखू आ किनहोवला सबके कहै छी ककरो एना नहि परेशान करियौ कोइ जे काम करै है के कोनो चीज बेचे बिकने है तऽ मेहनत से कते मेहनत करे भरि दिन खड़ा रहि कऽ अपन सामान बेचे है कहाँ कतऽसँ लाबि कऽ तब अहाँ सब लग पहुँचाबै आ बेचऽ अबै है आ तेकर साथे एना करबै तऽ कहियो नीक नहि होत कहियो घरमे बरकत नहि होत ओकरा सबके तड़पेबै गरीब दुखिया के तऽ कहियो बरकत नहि होत।